सुप्रभात। बैसे जो। आजू के पाठ छौ मातृभाषा। मातृभाषा बुझै छी तोरा सब? ले तू कह तऽ। अपन भाषा छोड़ि के जे विदेश में बाजै छै ओकरे कहै छै मातृभाषा। दू गुरुबक अहाँके। ले तू कहि तऽ, ककरा कहै छै मातृभाषा? मायके जे मुँहसँ सुनैत आयल छियै ओकरा कहै छै मातृभाषा। बहुत नीक, बैस, शाबाश। ए तू कह तऽ। गुरुजी, हमर मामा गाम छै इंडिया, ओतऽ बाजै छै भाषा ओकरे कहै छै मातृभाषा। रे तोरा सब एखन तक की पढ़ली है से हमरा थाह नहि भेट रहल है। एतबो ज्ञान नहि छौ तोरा सबके जे मातृभाषा ककरा कहै छै। गुरुजी, कोन पाठमे पढ़ाना रही चीज हमरा नहि था छै। पहिले बैस। सब केओ सुनै जो, मातृभाषा के मतलब मैथिली, आ मैथिली के कएटा पहलू छै जाहिमे कि गीत संगीत सेहो आबि रहल छै। तऽ ले कह तऽ, ककरा ककरा गीत गावल होइ छौ मैथिली गीत? सबसँ मिठगर भाषा मैथिली छियै, तऽ ले कह तऽ, मैथिलीमे सबसँ नीक गीत एखन कोन छै? सर, आइए काल्हिमे जे निकलल अइ मिथिला के गाम बड़ प्यारा, वएह गीत सर एखन बड़ नीक छै सर। हँ, ले कह तऽ, प्रेम कए के प्रेमिका के कतऽ राखै छै लोग? दिल में सर। दिल में बसल आहा, धड़कन में बसा लिया। दिल में बसल आहा, धड़कन में बसा लिया। हँ, ले फेर कहतै, प्रेम में जे धोखा दै छै तऽ कोन गीत गाबै छै? सजना बनेबै कहि कऽ, पागल बना कऽ गे, बना कऽ गे। रे तखन से तू बड़ चौवनिया हँसी दै छी। ले कहता, जादू कतऽ छुपै छै? मुस्कान में अहाँके जादू कोनो छुपल, दिल भऽ गेलै दीवाना। ले कह तऽ, नथिया कतऽ टूटलै? नथिया टूटल सैया खटिया पर, सैया नथिया टूटल सैया खटिया पर। जान मारै छी बाली लगा कऽ, हरान करै छी होठमा लाली लगा कऽ। सब लड़का दीवाना तोहर अखिया पर, अखिया पर। नथिया टूटल सैया खटिया। रे ले कह तऽ, स्प्रिंग कतऽ से कहै छै? लचक छौ पतली कमरिया, लगै छौ स्प्रिंग सेट छौ। गोरी लचक छौ पतली कमरिया, लगै छौ स्प्रिंग सेट छौ। चल हट। मरियो गुरुजी, ई कोन पढ़ाइ छै यौ? पहिने शान्त भए जाउ। ई कहू तऽ, अहाँ कते पढ़ल लिखल छियै? हम तऽ मैट्रिक पास छी। मैट्रिक पास छियै, एतबो बात नहि बुझै छियै जे गीत संगीतके महत्व एखन तक अहाँके नहि बुझल यऽ? गीत संगीत एहन चीज छियै जे एहि बिना जिन्दगी अधूरा रहै छै। मुर्दोके जब गीत संगीत सुना दै छै तऽ ओहूमे जान चल आबै छै। एतबो बात नहि बुझै छियै अहाँ? हे हे, से गप छै। लिअ गुरुजी, तऽ पढ़ाबू, आब जाइ छी।